माता रानी, हम अहाँ से किछु नहि मांगे छी, बस एतबे कहै छी कि हम एक बेटी छी। हर बेटी के गांव समाज में कोई नहीं पढ़ावे लिखावे ला चाहे, लेकिन फिर भी हमर बाबूजी गरीब रहला के बाद भी हमरा पढ़ावे लिखावे छथिन। ताहि दुआरे माता रानी हमरा आशीर्वाद दिअ ताकि पढ़ि लिख कऽ अपन बाबूजी के नाम रोशन करू हम। जय माता दी। लोक सब कहै छै बाहर परदेश, बाहर परदेश कहै छै, बाहरे परदेश में काज छै, अपना गांव में काज नहीं छै। हाँ, जतेक उठल आ सोझे कहलक कि गांव के लोक सब जाइ छी आइ पंजाब कमाइ लए, बम्बई कमाइ लए जाइ छी। रे बुढ़बाक नहीं तन, हाँ, गांव में रहना, गांव में खेती गृहस्थी करना, माल जाल के पोसना, हाँ, इहो से दूगो रुपैआ लोग कमाइ छै। हाँ, हमरो कहै छल काका हो गांव में की करे छ बैठल, चल न पंजाब धान कटनी में। हम कहली रे बुढ़बाक नहीं तन, हम जे जायब धान कटनी में, हाँ, हमरा की जरूरी है ओते दूर जाइके, अपना गाँवे में रहै छी, आब खेती गृहस्थी करै छी, आ एगो बछड़ा रखने छी, अखरे हैया पोसि रहल छी, कहुना कऽ के जीवन यापन करै छी, की करू। बाबू, हाँ बाबू, बुढ़बा एतऽ बैसल छै, गोर लगै छै बाबू। नीके रहा दाइ, नीके रहा। कतऽ चलले? हम बाबू स्कूल जाइ छी। स्कूल जाइ छ? हाँ। जा जा, मन दिल लगा कऽ पढ़िया लिख लिया, जा जा। कहलिया बाबू। हाँ दाई। 1200 रुपया रजिस्ट्रेशन फीस लगते और देनाइ बहुत जरूरी छे। 1200 रुपया रजिस्ट्रेशन फीस? हाँ। आगे दाई, तू तो जानबे करे छी कि हम गरीब आदमी, खेती गृहस्थी करे वाला। तू हर हमेशा जे कहै छ बाबू आइ एते रुपया लगतै, काल्हि ओते रुपया लगतै, आइ हम कतऽ से देबा? अखन तू मांगै छ 1200 रुपया, हम कहाँ से दिया 1200 रुपया आनि के? आइ कहाँ तऽ तू है, हमरा सरकारी नौकरी है जे तू जखन मांगबा पैसा तखन हम दऽ देबऽ। आइ बाबू तऽ की करिए, रजिस्ट्रेशन फीस देनाइ बहुत जरूरी छै, नहीं देबै तऽ केना होतै? से तऽ सही बात तू कहै छी, सही बात कहै छी। अगर रजिस्ट्रेशन नहीं तू करेबही तो फिर परीक्षा केना स्कूल में देबही? कतौ से ने कतौ से व्यवस्था कऽ के तऽ हमरा दिए पड़तै, की करिए? दाइ रुको, आते हम कनि आबै छी। कहाँ जाइ छ? आबै छी, आबै छी। रे बौआ झूनालाल। हाँ काका। की भेल काका? कहलियो बौआ कहाँ गेल छलै? बात दिस गेल छलिए। ओ बात दिस गेल? हाँ। चल बढ़िया बात है। कहलियो की बौआ तोरा से एगो काज छल हमरा। कोन काज छौ बतबो ने काका। कहलियो बौआ। हाँ। 1200 रुपया चला देना, हमरा काज या 1200 के। अखन कोन काज भऽ गेलौ काका? काज की कहियो बौआ, बेटी के हमरा स्कूल में रजिस्ट्रेशन भऽ रहल छै। हमर बेटी कहलकै कि 1200 रुपया के काज या बाबू, रजिस्ट्रेशन करेबै दे। तऽ हमरा पास तऽ यऽ नहि, तऽ हम कतऽसँ देबै? ताहि दुआरे तोरासँ पैच मांगे लए एलियै। कहलियै धान कटबेलियै ने? हाँ हाँ। झट्टा उबि उबि के राखै छियै, झट्टा बेचबै ने तऽ तोरा हम पैसा दऽ देबऽ, तुरते लौटा देबऽ। काका तऽ अखन तऽ हमरा अपने काज छै पाइके, खेती पथारी करै छै, ओहिमे तऽ काज छै ने, कि नहि छै? अरे बौआ तोरा दऽ देबो, हम कहै छलहुँ जेनाहिते पैच मांगै छियौ तेनाहिते हम घुमा के दऽ देबो, जेनाहिते झट्टा बिकेत आ तुरते हम लौटा देबो। काका एगो बात कहियौ? की बाज न, की कहै छै? जर जुआन भेलो बेटी। हाँ। तऽ ओकरा पर ध्यान देबहक ने कनियो, शादी विवाह कऽ के निचैन ने भऽ जेतौ। अरे बौआ हमहूँ तऽ सएह सोचै छलहुँ कि बेटीके शादी बियाह कऽ कऽ फ्री भऽ जाउ, लेकिन हमरा बेटीके पढ़ाइ लिखाइमे मन लागै छै। कहै छै बाबू अखन हम पढ़ब लिखब, शादी बियाहके चक्करमे नहि जा, हमरा पढ़ा लिखा दे। तऽ हम कहलियै चल, जतऽ तक हमर बेटी पढ़ै लए चाहै छै ततऽ तक चाहै छै पढ़ा लिखा के कोनो नीक लोक बना दिए, आ शादी बियाह भेलाके बाद तऽ फँसि जाइ है बेटी ने रे। हाँ। की बस के पढ़बै लिखबै छौ काका, समय ज्ञान कते खराब जा रहल छौ। आँय तू बेटी पर विश्वास सोचै छौ? आँय आ कखन की कऽ लेतौ तू जानै छौ? आँय अब समय जुग जेहन छै ओहि हिसाब से अगर चलब तहन तऽ भऽ गेलै। आँय कहलियौ बौआ ओ सब बात छोड़, हमरा 1200 रुपैआ दे दे, 1200 रुपैआ। और तोरा हम नीक बात कहै छियौ तऽ लागै छौ कि खाली पढ़बै पीछे खाली ध्यान दै छौ। आँय आ खेबहक से तऽ ओहिपर नहि सोचै छौ। देख ले क्या हो? 1200 छौ कका। 1200 हो ना? हाँ, गिनल तऽ हमरा दऽ दिहो। बौआ, हम झट्टा बेचै छियै तऽ तोरा हम दऽ देबऽ। ई नहि से तू समय लगा दियो। नहि बौआ, नहि, समय नहि लगेबऽ, जा। ठीक छै, हम जाइ छी। बुढ़बाके तऽ पैसा तऽ दऽ देलियै हन, आ टाइमसँ नहि देतै आ तब हम देखेबै बुढ़बाके। दाइ आयल। हँ। अहो, ले। कते समय लगा देलह? देर होइ है हमरा। देर होइ है। हमहूँ तऽ कतहु व्यवस्थे करै लए नहि गेल छलहुँ। की कहै छै, हमरा संगमे छल जे हम तोरा दऽ दैतियौ तुरते। जा जा आब। अच्छा, ठीक छै, चलै छियै हम। दाइ। हाँ बाबू। ओरिया के पढ़ाई लिखाई करिह, मन दिन लगैया पढ़ाई लिखाई में। दिन समय खराब छै। लोक सब हमरा कहैया कि की बेटी के पढ़ाबै लिखाबै छौ, शादी बियाह कऽ कऽ फ्री भऽ जेबऽ, से नहि। तैयो हम तोरा देख, तैयो हम तोरा पढ़ाई लिखाई में कोनो कमी नहि करै छी। बाबू, एहन कोनो बात नहि होतै, किया घबराइ छ? चलै छियै हम। जा दाइ जा, खूब बढ़िया से तुम पढ़ा लिखा आ पढ़ाई में तू सफल हुआ आ हमर एक दिन एहि समाज में नाम रोशन कर, नाम रोशन कर। सिया सुकुमारी मिथिला के दुलारी, पाहुन हमर रघुबर धनुधारी। ये दाइ, कतऽ जा रहल छियै छमकैत? स्कूल जा रहल छी, देर भऽ रहल छै, हम चलै छी। ओ, अहाँ जे छै से कथी लए जाइ छै स्कूल? बुझो, स्कूल पढ़ाइ करे लोग जाइ, कथी लए जाइ छै? ओ, बड़का पढ़ि लिख कऽ जे छै ने से कलेक्टर इंजीनियर बनऽ। ई पहिले बताउ, गाँवमे कए गो जे छै से पढ़ि कऽ अफसर बनलै? लेकिन बेटी केतनो पढ़ि लो, लेकिन एक दिन एक दिन ओकरा ससुरारि जाइए पड़ै छै आ घरके काम काज करैए पड़ै छै। जेनाकि हमरा सबके देखियौ, आँय, एते जे छै केतनो बड़का बड़का सपना देखने रहियै। अहाँ जग अहाँके उमरमे एनाही रहियै, अहाँके समयमे तऽ जींस टी शर्ट पहिन कऽ आ भरि गाँव घुमल बुढ़ियै, आ कते जींसके तऽ हम फाड़ि देने हेबै। आ तब देखियौ, या शादी भेलै आ या देखियौ अपना ससुरारिमे पिजरामे बान्हल छियै। हँ, आ तैयो घरके काम करे पड़ै छै। सुबह उठै छै, वएह बर्तन, वएह चूल्हा चौका, वएह घरके काम, वएह भनसा भात करऽ पड़ै छै। आ फेर साँझ होइ छै तऽ वएह काम, फेर बर्तन बास फेर करऽ पड़ै छै। ये कतनो बेटी पढ़ि लै छै तऽ तैयो ओकरा घरके काम करैए पड़ै छै। भौजी, अहाँके भऽ गेल तऽ हम चलै छी, हमरा देर भऽ रहल। लेकिन सुनू, सब बात छोड़ू, कहलहुँ कि जे रौदा उगि गेलै हन ने, एगो कुम्हर छै, चलू ने घसि देबै, हम केहन कुम्हरौरी बनेबै, हमरा अङ्गना चलू ने। नहीं ये भौजी, आइ रजिस्ट्रेशन करबऽके यऽ हमरा। अगर नहि करेबै तऽ फेर एग्जाममे केना बैठबै, पेपर केना देबै? ताहि दुआरे हम चलै छी, हमरा स्कूल जेनाइ बहुत जरूरी यऽ। ए, बड़का स्कूल जाइ छै, बड़का जे छै कॉलेज जाकऽ नॉलेज जे छै से अथी करै छै। एक तऽ अहाँके बाबू सठिया गेल हँ। आइ हुनका तऽ सोचबाक चाही जे हमर बेटी जुआर जौन जर जुआन भेलै, ओकरा शादी विवाह कऽ कऽ हम फ्री भऽ जाउ, आ से जाकऽ जे छै से रखने छै। ए, बाते नहि समझि रहल छी। अहाँके जे मन से बाजू, हम चलै छी। देख, आँय, एक रत्ती कहलियै, ये दाइ ये, चलू हमरा अङ्गना कुम्हर घसि देबै, हम कुम्हरौरी बनेबै। आ छौड़ी केना कऽ जे से छमकि कऽ चलि गेलै। बड़का जे छै से कॉलेज गेलै हँ। माछ मराइ छलै, हमरा पसन्द भऽ गेलै मारा माछ, तऽ लऽ लेलहुँ हन, 1 किलो माछ लऽ लेलहुँ। कहाँ गेलहुँ ये? ये या मछली आनलियै हँ। माछ आनलियै? हम पोखरिमे मराइ छलै ने, तऽ हमरा नीक लागल आ किया लऽ लेलियै 1 किलो माछ, मारा माछ। एको बेर बजलियै जे हम माछ लए जाइ छियै? हम कहियै कि जे आब सब्जी लऽ कऽ आब आबै छथिन, आब आबै छथिन, आ नहि जब एलियै हम तऽ या कनि आलू रहै उसने लए चढ़ा देलियै। की करियै? अहाँके ने तऽ लागैया कोनो चीज लिअ आउ ने कल पर। माछ ओतऽ लेकिन सब चीज के अथी करै बड़ छी। नीक जे छै से मरबा माछ छै यौ। इएह माछ तऽ हमरा मन पसन्द के अहाँ आनलहुँ, लेकिन एकटा बात कहूँ? कथी, कहू ने। माछ तऽ आनलियै, लेकिन हमरा बुते नहि हैत चूल्ही पर बनेनाइ। चूल्ही पर नहि हैत बनायल? केना तऽ आके कए दिन सकै छै यौ, गैस चूल्हा आनि दिअ, गैस चूल्हा आनि दिअ। अहाँ तऽ एको रत्ती बाते नहि समझैत रहै छी। गैस चूल्हा बाबा, जाड़ा ने एते अपराध छै तऽ गैस चूल्हा आनना जरूरी छै। हमरा बुते नहि हैत। पूरा हमरा देखियौ तऽ गोर भुरा के रहूँ, से जाकऽ चूल्ही पर बनबैत बनबैत पूरा हमरा देह हाथ कारी खटखट भऽ गेल, मुँह तूह सब झरकि गेल हँ। लेकिन सब बात छोड़ू, कहलहुँ की। हाँ, कहू ने। आइ यहाँ जे छै से कते दिनसँ हमरा पैसा नहि घरमे लाबै छै। काम करै लए रोज जाइ छियै, लेकिन पैसा की होइया? की बताउ अहाँके, पाइ तऽ रखने छलियै आँय। तऽ की भेल? तऽ चुना ललबा बुढ़बा नहि ये? हाँ। तऽ उएह पाइ मांगि लेलकै, तऽ ओकरे हम दऽ देलियै। कहलकै झट्टा बेच के अहाँके हम पाइ दऽ देब। तू की बात कहिने रही? देखा। प्रसादी जाती जे छै से पैसा बटने बुलै छै। के देलियै ओकरा पैसा? ये दाय कुम्हर छै हमरा अंगना में केन चालू घास देबै हम कुम्हरौरी पारबै आ से की केलकै छौड़िया ऐंठ कऽ चलि गेलै। ए हम जाइ छी कॉलेज नॉलेज पढ़ै लए, आँय ओ पढ़ाइ करै लए चलि गेलै, बड़का कलेक्टर इंजीनियर बनतै। ओ हमर एगो टहल टिरौका कहिए नहि देतै, हमर बाते नहि मानतै। ओकरा अहाँ पैसा ले चुपचाप मुनसा कहै छु, जो बुढ़वा सब पैसा लऽ के आ आ नहि लेलही तऽ हम घर में भनसा बंद कर देबो, खाय लए नहि देबो। बुढ़बा तऽ कहलकै झट्टा बेच के अहाँके हम पैसा दऽ देब। हमरा झट्टा उट्टा के बात नहीं देखै छै, चुपचाप अखन जाओ, अखन जाओ पैसा लऽ के आउ। अच्छा ठीक छै, तऽ बढ़िया जे तऽ बनाउ ना आ जाइ छै पुछले मानि लिअ। पैसा दऽ दै छै, कहै छै कोई पूछा ना कोई पाउच लागल। जाइ छी लोक के खुशामद करै लए, लोक के खुशामदो करू ऊपर से पाइयो दिया। आँय ओहिसँ बढ़िआँ भेल कि अपने उभि लेलहुँ धीरे धीरे कऽ कऽ झट्टा पूरा पूरा झट्टा उभि लेलहुँ। की करू, जते रुपैआ जनके दै लए जायब ओते रुपैआ अपने किया नहि बचा लेब। आँय दूगो रुपैआ बचत तऽ किछु काजो आयत, काजो आयत। आ सबटा झट्टा उभि लेलहुँ हम, सबटा उभि लेलहुँ। एते उभैमे हालत पस्त भऽ गेल। अरे बाप रे बाप, कनि बैस जाइ छी। माथा देख, माथा जेना लागैया फाड़ने जाइया अकेले उभैमे। कक्का हो। लागै छै। ओ कक्का माथा पर हाथ लेने छ। बौआ की कहै छै, अकेले झट्टा उभलहुँ माथा दर्द करे तऽ जोन तोन राखि ली तऽ से नहि होइती तऽ दो तरीके। हँ? आइ काल्हिमे के के करू काज कऽ दे रे। आइ ऊपर से जन के पाइयो दिअ आ खुशामदो करू। आइ ओहिसँ बढ़िआँ खुशामदसँ बढ़िआँ भेलै कि अपने उबि लेलहुँ, अपने उबि लेलहुँ, दूगो रुपैआ बचि गेल। आँय आ दूगो रुपैआ बचल तऽ किछु काजो कऽ लेब। आँय हमरा पाइ दऽ दए ने, देने छलियौ से पाइ एखन तऽ लेबही? काज भऽ गेलै हन, कनि दऽ दए ने, हमर घरवाली बड्ड बिगड़ैत रहैया। लेकिन जे सहीमे बड़ा अथी छै घैयर रे। आँय आँय रे तुरते देला तुरते केना जान छिलै लगला तू सब। आँय आब घरमे सामान आइयो तऽ तोरा कहलियौ ओना कऽ के बौआ रे हम झट्टा बेचब तकर बाद तोरा हम पाइ देबौ। आँय आ तुरते हमरा देला पाइ आ तुरते एलै हन जान छिलै ले। आब हम झट्टा भरोसे रुकियौ आ तू कहलक ने भैया हम बेचै दऽ दे ने, देबौ। बेचै दे ने हमरा झट्टा बिका जात हम तोरा दऽ देबौ। कथी लए एते हमरा तबाह केने हम छै? से नहि जानी, हमरा पाइ दऽ दिअ 1200 रुपैआ। अखन ते लेबै, अखन ते लेबै। आँय तू यहाँ तऽ कखन देबक तू? छा तबाह कऽ देलक। आँय बुझक ई 1200 रुपैआ की लऽ लेलहुँ, काल्हि लऽ लेलहुँ एकरा से तऽ हम। आँय तुरते लेलियै आ तुरते देखक घर तक पहुँच गेलै। एना करै छी कतहुसँ ने कतहुसँ व्यवस्था कऽ के एकरा दैए पड़त। बौआ हँ कहलियौ कि हम आइ जाइ छी हवेली पर। हँ काका। मालिकके कहबै आ मालिक से रुपैआ 5000 उठा के आनै छी, तकर बाद तोरा हम दऽ देबौ 1200 रुपैआ। जो ठीक छै काका, हम हम जाइ छी, पहुँचा दै छियौ तोरा घरे पर। ठीक छै, ठीक छै, दैए दियौ हमरा। भात पसा कऽ आ चूल्हे पर छोड़ि देलियै, जइरो जेतै। अरे बाप रे बा, ओहो हो हो हो। आ हाँ दाय के दाय बुझो, हम तब तक खाना पीना बना लेलिए और बाबू अभी तक नहीं एले हैं। आइ गे। हाँ बाबू। कहलियौ कनि खुरपी देता। आबि गेला तू? कनि आबै छियै ला। कहाँ से? हवेली पर से आबै छी, ला ना, ला गे ना। My गे my, आय हो पैरा, हम गरम गरम खाना बना के रखल कि हमर बाबू एते त खाइत है, आ गरम गरम खाना छोड़ के तू हवेली पर जेबा? गे की खाओ, कपार खाओ। आय गे एतुका लोक सब हमरा जिए नहि देत गे। की भेलो से? की कहै छै, इएह धुना ललबा से 1200 रुपैआ लेलियै, कहलियै बौआ पैंच दे हम तोरा दऽ देबौ घुमा के, झट्टा बेचब तऽ। आब तुरते में तबाह कऽ देलक हमरा, कहै हमरा अखन के अखन पाइ दे, अखन के अखन पाइ दे। हाँ तऽ बहुत चढ़ेने होते ना ओकर। पता है बाबू, जखन कतौ निकलियो तऽ ओकर कनिया हमरा कहैत रहे दाइ ये कनि ई काज कर दिअ, दाइ ये कनि ऊ काज कर दिअ। तहिना स्कूल जे जाइ छलियै तऽ हमरा कहै छलै कनि कुम्हर घसि दिअ ने हम कुम्हरौरी बनायब, आ नहि जे कऽ देलियै ताहि लऽ कऽ बिख लागल है। कऽ दियौ बुझही। काम, काम अगर कऽ दै छी तऽ बड़ सुन्दर, आ नहि कऽ दै छियै तऽ बड़ खराब। एतुका लोक सबके नरपन कऽ दी तऽ बड़ सुन्दर, आ नहि कऽ दी तऽ लेना, आब लेना गाड़ि के पाछे पड़ि जाइ जाइ। अबे खुद भी लऽ लेलकै। नहीं जाना, पहले खाना खा ना तू। हम आबै छियौ दाइ। बाबू। आबै छी कनि हवेली आइ हम जाइ तोरे छी। दुआरे धरपड़ धरपड़ के खाना हम बनेलियै, तू जाइ से बिना खाना खेले। गे दाइ की कहै छै, की कहै छै? अब ओहि छोड़ाके नहि देबै पाइ तऽ ओहो लए 10 गो बात कहै लए चलि आयत घर पर। हँ ओकरा जुबान दऽ देलियै, कहलियै आब बौआ जो तू हम व्यवस्था कतहुसँ कऽ कऽ हम तोरा दै छियौ पाइ। जाइ छी हवेलीमे, मालिकके फुलबाड़ी सब कमा देबै, आ मालिके से कहबै 5000 रुपैआ कर्जा दिअ। ओने तो पहिले से तऽ लेनहिए छियै एक तऽ आओर जाइ छी 5000 उठा लेब। अगर पहिले के पाइ है तो की देता फिर दोबारा पाइ? देतै मालिक, मालिक ओहन नहि छथुन, देतै। जाइ छै 5000 उठेबै तऽ 1200 रुपैआ ओ जनरलबाके हइ, 500 रुपैआ ओकर हइ, 200 रुपैआ ओकर हइ, खुदरा खुदरिया सबके चाही। 350 रुपया दुकानो वाला के भऽ गेल हँ। तऽ तें ने खुदरिया सबके हम तोहके क्लियर भऽ जा। लेकिन फिर भी बाबू तू जेबा तऽ कखनी एबह नहि एबह? आबै पहिले छियै। खाना खा ला ना। तुरते आबै छै, फुलवारी मालिक के कमा के हम फेर एबह, आबै छियै। हे भगवान, हमर बाबू कते परेशान रहे, खाली काम काज करते रहे है, जखन जाए तखन मालिक से कर्जा पैसा लऽ ले है, ओ कर्जा केना कऽ सधेतै, कहिया सधेतै? हेलो, बिन्देश्वर छै रौ? अरे एक तऽ तू भेंट नहि हमरासँ करै छै, गुबदी मारने छै। अरे सरबा, पाइ तू कहिया देबे हमर? हट, मालिक मालिक करैया। रौ तोरा दिक्कत भेलो या किछु भेलो ताहिसँ हमरा नहि मतलब अइ। हमर पाइ नहि देबे तऽ सरबा बुझि राख, घरके एक एकटा कोरो तोहर हम घीच लेबो, कोरो घीच लेबो हम। की बजलै रौ? से कहि देलियौ है। मालिक किया एते खिसिया रहे? सरबा हम तऽ ब्याज के ब्याज मालिक। जोड़ि कऽ लेबो हम। यौ मालिक। हाँ। किया एते खिसियाल छी अहाँ? अरे खिसियैयौ केना नहि, लोकके जे हम पाइ दै छियै तऽ पाइ कतौ गाछ पर फड़ै छै रौ? नहि यौ, नहि। आँय? नहि। गाछ पर नहि ने फड़ै छै, बड़ा मुश्किल से पाइ अबै छै। सही बात कहलियै। बिन्देसरा के हाँ। आइ 1.5 साल भऽ गेलै, 10,000 रुपया लऽ गेल कि मालिक आबि कऽ कानऽ लागल, पैर पकड़ि लेलक। अच्छा। हमहूँ कहलियै कोनो बात नहि छै, हँ अरे छै तब ने मांगै छै, ओकरा देलियै। आइ दै छी, काल्हि दै छी, परसू दै छी, या मालिक दिक्कत भऽ गेलै, बीमार पड़ि गेलहुँ, डॉक्टर लग चलि गेलहुँ, बेटीके ई भऽ गेल, जमायके ई भऽ गेल। हाँ। तऽ उएह कहलियै बौआ, यदि हमरा 4-5 दिनके अन्दरमे नहि देला तऽ घरके एकोटा कोरो नहि रहल, सरवा सबटा खींच कऽ आनि लेबो हम। की करबै मालिक, गोटे गोटेक लोक सब एहन होइ छै कि कर्जा महाजन लऽ लै छै आ घरमे गुमती मारि कऽ बैस जाइ छै, दै के नाम नहि लै छै। की करबै? अरे तऽ हमहूँ कोनो जे खजाना नहि ने गाड़ि कऽ रखने छियै रौ। आँय, सम्हारि देलियै, एकर मतलब की जे पचाइए टा ली? नहि यौ नहि, पचबै वाला चीज है से पचा लेतै। आँय? भऽ गेलौ उम्हर? हँ, फूल सब कमा देलहुँ, पटाइयो देलियै हँ। पटा देलही ने? हँ। अच्छा, कहलहुँ ठीक। की मालिक? हाँ। किछु काज छल हमरा अहाँ से। की काज छलौ? कहलियै मालिक कि बेटीके पढ़ाबै लिखाबै छी, पाइ कौड़ीमे कनि दिक्कत भऽ जाइए, ताहिके लऽ कऽ 5000 रुपैआ अहाँ दैतहुँ हमरा। हे भगवान, आब भऽ गेलौ तोर उएह? हैं अरे ई देखी तऽ पिछला पाइ जे हम तोरा देने छियौ, ऐ टोटल जे छै 37,000 रुपैआ जे छै पिछला पाइ तोरा पर बाकी छौ। ऐ ओ पाइ तऽ दैके नाम नहि एको बेर लै छी। मालिक, हम कोनो हम दोसर ठाम जाइ छियै, अहाँमे खटै छी तऽ अहीँसँ नहि लेब? आँय? अरे तऽ हमरासँ लेमे तऽ पिछला चुकता करबही तब ने रौ। अहिना जे कर्जा पर कर्जा दैत जेबौ आ पाइ मोट भऽ जेतौ तऽ कतऽसँ देबही तू? कतऽसँ देबही? दऽ देब मालिक, दऽ देब, दऽ देब, दऽ दऽ देब। देब। एकहकटा रुपैआ अहाँके हम दऽ देब। हम पचबैवला नहि छी जे हम पचा लेब। आइ देखै छियै अहाँसँ पाइयो लेने छी तऽ राति दिन हम आबै छी, जखन जरूरी पड़ैए तखन चलि आबै छी अहाँ लग। आँय, कोनो काज होइए तऽ अहाँ लग चलि आबै छी। हम ककरा लग जइयै हाथ फैलाबै लए? ककरा कहबै हौ तू दे तऽ तू दे? आँय? अच्छा, कते चाही? 5000 रुपैआ दिअ मालिक, बेटीके पढ़ाबै लिखाबै छियै। देखबै मालिक, अहाँ सबके आशीर्वाद रहतै तऽ एक ने एक दिन हमर बेटीके नौकरी चाकरी जरूर लगतै आ एकहकटा रुपैआ अहाँके सधा देब हम, एकहकटा रुपैआ अच्छा सधा देब। ठीक छै, ओ ख्वाब तू जे छै ने देखैत रहिहेँ। पहिने देख लही 37,000 जे देने छियौ। आ आइ कोन तारीख छै? कै तारीख छै आइ? आइ अहाँके भऽ गेल मालिक 10 तारीख। 10 तारीख छै? हँ। तऽ आइ तोरा हम दऽ रहल छियौ 10,000 रुपैआ, बुझलही ने? 5000 हम कहने छलियै। 5000? हँ, तऽ 5000 रुपैआ, 5000 रुपैआ तऽ 37 आ 5 42,000 भऽ गेलौ बौआ। ठीक छै मालिक। देबही कहिया से कह। दऽ देब मालिक, बहुत जल्दी दऽ देब। हाँ तऽ बादमे ई नहि कहिया दऽ देब दऽ देब नहि देब तऽ जेना हम बिन्देसराके कहलियै ने आ कि कोरो कोरो खींच लेबो तहिना तोरा हम कोरो कोरो खींच लेबो आ घर पर हम कब्जा कऽ लेबो बौआ बुझली ना ठीक छै मालिक एहन शिकायत के मौका कहियो नहि देब अहाँके हाँ तऽ से याद रखिहे हम 1 हफ्ता रुपया दऽ देब ले एक गोरे 5,000 देने छलियै तऽ घुमेलकै आइ हाँ तऽ सएह दऽ रहल छियौ ठीक छै चलै छी मालिक ठीक छै जो फुलबाड़ी सब कमा देलहुँ पटाइयो देलहुँ आ साँझमे एक बेर से चलि अबिहें हाँ मालिक ठीक छै जो सरबा घुसुर घुसुर पाइ लऽ रहल अछि आ नहि देतै तकरा बाद देखबै गाय गे मारबा माछ एतेक नीक रहै छै सब माछ सब जे छै नीक होइ छै मारबा माछ छोटका माछ माछ। अखन नहि बनल हँ बुझियौ आइयो एते जल्दी भऽ जेतै कि एगो एगो का देखै छियै एकरा सबके पेट फोड़लियै हन आँखि फोड़लियै हन आ तब बनेलियै हन आ तब जे छै से बना रहल छियै आ फ्राइ करबै हाँ। आ झट दिना अहाँके झुरियेबै आ तब अहाँके खाय लए दऽ देब चलि लिअ बना लिअ बना बढ़िआँ जे तऽ बना लिअ कहलहुँ कि पाइ ले लियै कहलकै हन हम आबै छी आ दऽ देब पाइ आबै छै कहलकै हन जे आबै छियै आ तब हम दऽ देब पाइ ई की बाजै छियै अहाँ यौ कहलकै घरे पर पहुँचा देब अहाँके पाइ दैया गे दैया कते कहिया जे चिल्लाइ छी। बिना हमरा पूछल झट सना केकरो नहि हा जे छै से पैसा दऽ दियौ आ तब जाकऽ चुनालाल बुढ़वा के पाइ दऽ देलकै ओ पाइ दै वाला छै नहि तऽ हम खौआ पचौआ नहि जे हम लोकके पाइ लऽ लै छियै आ पचा लै छियै बैसा ले चुनालाल बा बैसा बैसा काका अरे बैसब की ले ले पाइ तोहर लेने छलियौ ना 1200 हाँ रुपया हाँ लेने छलहुँ ले देखै नहि छै कते बिगड़ै छै हमर कनिया हरदम अथी करैत रहै। अरे रे लोके लोक के जरूरी पड़ै छै कोनो जानवर से नहि जरूरी पड़ै छै बस इएह बात जे आइ नहि कहलखिन। काल्हि हमरो से कोनो ने कोनो चीज सुनथिन काका ई जे कहै छथिन लोके के लोक जरूरत पड़ै छै एक रति हिनका बेटी के अढ़ेलियन जे चलथिन जे बुच्ची हमरा कोनो काम छै आ से जाकऽ ऐठ कऽ चलि गेलनि हिनकर बेटी हमर बाते ने मानलकै तऽ ई सब हमरा बाते ने बुझते ने एगो काम काज के हमरा लेल सब बात करते पता तऽ यऽ, हिनकर बात के तऽ हम काम बेरा हमरा विपत में सब तैयार पता यऽ सब पता यऽ हमर बेटी स्कूल जाइ छला ताहि काल में यहाँ कहलियै काज कऽ देला काज कऽ दे स्कूल के पढ़ाई छोड़ि देतै अपन है हाँ? कथी बेटी के पढ़बै छथिन तखन- लोक के तखन। जर जुआन होइ छै तब शादी विवाह के बात चलै छिन कि पढ़ै ले जाइ छै बड़का कॉलेजिया बनबै छथिन आ एक दिना जे कोनो तरह के नीचा ऊपर प्यार भऽ जेतन घटना घटतन तकर बाद हिनका जे पगड़ी नीचा जेतन तब दिमाग ठंडा हेतै पहिले एगो बात बताओ हम अपना बल बुते अपना बेटी के पढ़ाबै लिखाबै छी तऽ ओहिमे अहाँके की जाइया है आँय? हमरा की जायत की जाइया अहाँके हमरा की जायत लेकिन जे अहाँ सब तऽ चाहै छियै फलामा के बेटी पढ़ लिख के कोट के आगे नहि बढ़ि जाय आँय? कोट के सरकारी नौकरी हासिल नहि कऽ लिअ आहा! ताहि दुआरे अहाँके करेजा सेहो फटै तऽ हम तऽ अही तें नगर अहाँ में ताना छियै मारैत रहै अही गाँव में छियै देखै छियै केना हिनकर बेटी बड़का अफसर बनि जाइ छै दाइ के दाइ लगै छै प्रधानमंत्री बनि जेतै हिनकर बेटी तऽ देखबै देखबै एक नहि तऽ एक एक नहि एक दिन हमर बेटीके पढ़ाइ सफल जरूर हेतै हाँ जरूर हेतै हम चलै छी देखियौ अहाँ कथी लए एते बाजै छलियै बुढ़बा पर? केना नहि बजबै आ पढ़बै छी तऽ अहाँके किया पार बुझाइए तऽ- पढ़बै छै पढ़बै छै अपना बेटीके बुढ़बा के गौरव कते गो छै कते गो अथी छै दाय गे दाय देखे नहि छियै गाँव बड़गाँव फला के बेटी जाइ छै स्कूल कॉलेज पढ़ै लए जाइ छै ओने उड़हरि जाइ छै ओने छै एनाही एकर बेटी हेबे करतै देखबै जय आइ हो या काल्हि हो हरे बाबू के बेटी हम छी दुलारी फोफी हमर नाम या राजा जनक जी के गाँव हमर नाम मिथिला धाम या राजा जी ए अहीं ओतऽ जा रहल छलहुँ हन दीपक अहाँ बहुत देर से आवाज ओतहि से आवाज लगा रहल छलहुँ लेकिन अहाँ तऽ कोन धुन में छलहुँ पता नहि ओ नहि ध्यान गेलै हमर ओ अपना मस्ती में जा रहल छलियै ए, पता लागल अहाँ तऽ जे ग्रेजुएशन पूरा भऽ गेल हन हाँ फाइनल भऽ गेलै फाइनल भऽ गेल तऽ कथी के तैयारी कऽ रहल छियै आगे की के तैयारी करिए आगे कोनो चीज सोचे के खातिर कुछ के तैयारी करे खातिर पाइ रुपया चाही जेकि हमर बाबूजी के पास नहीं छै अरे कोना कोना क कहाँ कहाँ से पैसा जोड़ जोड़ के एक एक रुपया क के तऽ अतऽ तक पढ़ौला हन अरे हर चीज में पैसे रुपया के जरूरत नहीं पड़े छै टैलेंटो के जरूरत हेबाक चाही और ताहिमे तऽ पता लागल हन जे अहाँके शुरुएसँ बढ़िआँ नंबरसँ सब दिन पास होइत एलियै हाँ और काफी टैलेंटो अछि अहाँमे तऽ अहाँ किए ने कोनो जॉब सबके तैयारी करै छियै अखन जेनाकि पुलिस वाला निकलल छलै वैकेंसी पुलिस वाला वैकेंसी बिहार पुलिस वाला लेकिन फॉर्म भरे खातिर कुछो करे खातिर तो पाई रुपया चाही ना अरे ओते इम्हरो उम्हरसँ आदमीके भऽ जाइ छै तऽ ओते अहाँके नहि भऽ पाबैया की एम्हर उम्हर से केकरा कहिए बाबूजी के आब कहि नहि सकै छी कियाकि बाबूजी के हिम्मत आब टूटि गेल छै गाँव घर में कते लोग से कर्जा लऽ लेने छै यहाँ तक कि जतऽ हमर बाबू काज करै छलै मालिक ओतऽ हुनका हुनका से बहुते सारा पैसा लऽ लेने छै ताहि दुआरे अब आगे हिम्मत नहि भऽ रहल यऽ देखू आदमी के अपन अपन लक्ष्य होइ छै आओर जे लक्ष्यके प्रति आगाँ बढ़ै छै ने तऽ बड़ासँ बड़ा रुकावट साइड भऽ जाइ छै अगर अहाँके मनमे अछि जे अगर हम सरकारी नौकरीमे जाइ कतहु वैकेंसी सबमे हम देखियै कोनो जॉबके लेल अप्लाई करू कतहु ट्रेनिंग करू तऽ अहाँ जरूर सफल हेबै अगर आगाँ प्रयास करबै तब देखियौ कोशिश तऽ हमर सब दिन छलै तब तऽ एते मेहनत कऽ कऽ मन दिल लगा के पढ़लियै कि आगे जाकऽ कोनो कोई सरकारी जॉब करब अपन बाबूजी के नाम रोशन करब जे कि हमरा एते मेहनत एते लगन से पढ़ौलक वरना आजकल तऽ देखै छियै अपना सबके गांव समाज में बेटी के जल्दी पढ़ाबऽ नहीं चाहे छै जब 12-14 साल उम्र होइ छै कि तुरंत शादी ब्याह कऽ कऽ सासुर भेज दै छै सोचै छै कि बेटी एक माथा के बोझ छै लेकिन हमर बाबूजी गांव समाज के बात के सुनैत अनदेखा करैत हमरा पढ़ेलो लिखौले लेकिन आब फिर भी हमरा नहीं लगा कुछ भऽ पैते देखियौ हमहूँ जे मददके भावना लऽ कऽ अहाँ तरफ जे बढ़लहुँ बस इएह लऽ कऽ बढ़लहुँ कियाकि ओहि टोल पर देखलियै कि कोई भी गार्जियन बेटीके पढ़ नहि पढ़ेलकै लिखेलकै 12 साल 13 साल 14 सालमे जे छै से बियाह कऽ देलकै नाबालिगमे आओर अहाँके बाबूजीके हम शुरूसँ देखैत एलहुँ कि बेचारा गरीब रहैत भी अहाँके एते पढ़ेलखिन लिखेलखिन एतेक हिम्मत राखि कऽ आगे बढ़ेलखिन तऽ आब जे अहाँ कनि मनिके कारण घरमे बैसबै तऽ उचित नहि यऽ ताहि दुआरे अगर अहाँ कही अगर कतहु अगर कोनो जरूरत छै तऽ हम अहाँके मदद कऽ सकै छी अरे एकरा अहाँ गलत नहि समझब गाँव घरमे लोक गलतो समझै छै लेकिन हमर एहन कोनो मकसद हमर कोनो इरादा नहि यऽ ओ तऽ हम जाने छियै अच्छी तरह से देखियौ लेकिन गांव घर के लोग तो नहीं ना सोचता है देखियौ एक लड़का और एक लड़की के कई तरह के रिश्ता होइ छै लेकिन आइ काल्हि के अपन समाज में बस एकर एके एके गो नजरिया से गलते नजरिया से देखै छै लेकिन एक लड़का एक लड़की भाइयो बहिन भऽ सकैए एक साथी भी भऽ सकैए एक दोस्त भी भऽ सकैए काफी सारा रिश्ता भऽ सकै छै तऽ हम कोनो गलत नजरसँ अहाँके मदद करऽ लए नहि चाहै छी बस एक समाजके बेटी गाँवके बेटी गरीबके बेटीके दुआरे हम अहाँके मदद करऽ लए चाहै छी कि अगर अहाँ आगाँ बढ़बै तऽ अपन समाजके अपन गाँवके अपन जिला जवार राज्यके नाम रोशन हेतै आओर कतेक पैघ बात हेतै कि अपन समाजसँ एगो गरीबके बेटी निकलि कऽ गेलै आओर देखियौ एतेक बढ़िआँ आइ जॉबमे छै कतहु जाकऽ हमर सबके नाम रोशन हैत ताहि दुआरे जाकऽ हम अहाँके मदद करऽ लए तैयार छी लेटो भऽ गेलै आ एक जुगा गेलियै दोकानमे एतेक ने भीड़ रहै जे जल्दी सामान सब राशन पानी देबे नहि करै छलै आ तब जाके ये लेलियै आ जलियै यौ देखियौ ई पुल पर अगर अहाँ मदद करला चाहै छी तऽ ई एहसान अहाँके हम जिंदगी भर नहि भूलब अरे तोरी बहिनी ई तऽ बेटा चुनालाल काका के बेटी छै देखा साइड में आबि के बतियाइ छै हाँ यो आ देखियौ चुनालाल बुढ़वा के जे गौरव रहे हमर बेटी एना हमर बेटी एना जे बेटी पर नाज रखने रहे से देखियौ पगड़ी गिरा रहल छै नाक टीक कटा रहल छै देखियौ कोन नाइन मटक्का लड़ा रहल छै छौड़ा मुनसा सब अरे हाथ किया जोड़ि रहल छी अहाँ एहिमे हाथ जोड़ैके की बात छै हम अहाँके कहलहुँ मदद करब तऽ करब ओनाहितो भी एक इंसान अगर मजबूरीमे रहै तऽ दोसरके मदद करबाक चाही गाँव समाजके लोकके सोच छै दिमागमे छै कि जे कऽ सकैए ओ लड़के कऽ सकैए लड़किए लड़के नौकरी चाकरी कऽ सकैए लड़के आगे बढ़ि सकैए लेकिन आइ आइ लड़कियो कहाँसँ कहाँ चलि गेलै अहीं सनके लड़की गरीबके बेटी गाँव समाज सब जब निकलि कऽ जब बड़ा शहरमे पहुँचै छै तऽ गाँव समाजके लोकके नाज होइ छै कि आइ हमर समाजके बेटी देखऽ कतेक पैघ पद पर गेल हन। ताहि दुआरे अहाँ हिम्मत आओर हौसला राखू, कखनो मन छोटा नहि करू। जतेक पाइ कौड़ी लगतै हम अहाँके मदद करब आओर अहाँके बढ़िआँ पद तक पहुँचा कऽ रहब, कियाकि अहाँ ओहि काबिल छी। ई नहि सोचू कि हमर बाबूजी गरीब छथिन, हमर बाबूजी खेती बाड़ी केलखिन, हमर बाबूजी ई केलखिन तऽ हमहूँ उएह जिंदगी भरि करब। जरूरी नहि छै कि भैंस चरबाके बेटा बेटी भैंसे चरबै छै, ओ डॉक्टर इंजीनियर भी बनि सकैए। समय युग बदलि गेलै, ताहि दुआरे अहाँ किछु बनि कऽ देखाउ ताकि अहाँके बाबूजीके अहाँ पर नाज होइ, गर्व होइ। चलू चलू हमरा साथे। हम अहाँ हँ आइ के आइ हम अहाँके फॉर्म भरबायब। देखू, अगर अहाँके साथ गाड़ी में बैठ के हम जेबै, लोग देखते तऽ की कहतै? अरे हाँ, की कहतै लोक? कोनो जे छै से नहि देखै छै। देख तऽ रहल छियै जे अहाँ जे छोरा मुनसा के गाड़ी पर बैठ कऽ जाइ छियै आ एकदम जे छै से नैन में टक्का करै छियै। बड्ड कहियै कि हम पढ़ै लए जाइ छियै, इएह पढ़ाइ होइ छै ये सत खलरी ननैद। देखलियै ना तुरन्ते। अरे ई हिनकर सबके बात के अहाँ बुरा मानै छी? हिनकर सबके काजे कोन छै? हैं, हिनकर सबके काज इएह छै, एतऽ के देख कऽ ओतऽ चुगली केनाइ, ओतुका देख कऽ ओतऽ हाँ, केनाइ। चुप रहू। हम सब बड़ चुगलपन आय, अपना काम काज से घर द्वार से फुर्सते न होइया। आ हम जाइ छी छोरा मुनसा के छौरी सब दऽ के जे छै से देखै लए आ ओगरै लए, उ तऽ ओकरा बात पर रहै छियै। ए ये बाबू, अहाँके जे छै से बड अथी कहैत रहैया, हमर बेटी एना छै, हमर बेटी बड़का कलेक्टर इंजीनियर बनतै। इएह इंजीनियर बनै छै जे बैसू, छोरा मुनसा के बैसू, साथे बैसू, घुमै छियै? छोड़ू। आँय? सुनू, गांव समाज के बेटी के हौसला हिम्मत बढ़ेबाक चाही। उल्टा गलत फलत कहि कऽ ओकरा ऊपर आरोप लगा कऽ, कलंक लगा कऽ ओकरा हिम्मत नहि तोड़बाक चाही, बुझलियै? केना कलंक लगबै छै? ई बतियाइ के छलै तऽ घर पर बजा लीते, आ साइड में बतियेनाइ की मानतै लोक सब? एक लड़का लड़की अगर एक जगह बतियेले तऽ ओ गलते भऽ सकैया। आँय, अहाँ सब बस एतबे करैत रहि जायब जिंदगी भरि। कोन गारंटी छै? जा उभरि जा दाय गे दाय। गोर लगे छै बाबू। निके रह दाई, निके रह। अपन आशीर्वाद द ताकि जहाँ भी जाओ सफल भऽ कऽ आबू। हमर आशीर्वाद तोरा साथे रहत, हमेशा साथ रहत। जा दाई, जा जा, नीक जकाँ तू ट्रेनिंग दीह। हम तऽ भगवान भगवतीके इएह कहै छियै कि हमरा बेटीके कतहु नीक जगह पोस्टिंग हुए, कतहु नीक जगह पोस्टिंग हुए। होबे करते बाबू। दाई, एगो बात तोरा कहिया, आइ तू हमर मन खुश कऽ देलह। गर्व से हमर सीना चौड़ा भऽ गेल। लोक सब तऽ कहै छलै कि हौ भाय, कथी लए बेटीके पढ़ाबै छ, कथी लए बेटीके पढ़ाबै छ? अरे कतबो बेटीके पढ़ेबक लिखेबक तऽ शादी बियाह केलाके बाद ओ चूल्हिए फूकतै। लेकिन तैयो लोक सबके बात काटैत हुए अपन बेटीके पढ़ेलहुँ लिखेलहुँ, आइ एहि मुकाम तक पहुँचेलहुँ। आइ जाके हम समाजमे सीना चौड़ा कऽ कऽ हम चलब। दाइ जा, नीक जकाँ ओतऽ रहिह। हाँ बाबू। कोनो चीजके तोरा कमी नहि हुए, खाय पियैमे कोनो दिक्कत नहि करिह। ई नहि सोचिह कि बाप हमर गरीब यऽ, पैसा हम खर्चा नहि करू। खाय पियैमे कंजूसी नहि करिह। नहि करबै। अरे नहि हैत ने, अगर पाइके तोरा दिक्कत हेतौ तऽ हम अपन शरीरके खून बेचके हम तोरा नहि बाबू। पाइ देबोगे। केहन बात करे छ तू? अरे ओ नहीं तो तू हमरा खातिर बहुते केला होते तऽ शायद कोनो बाप अपन बेटी के खातिर करत होते। बहुते केला तू। हाँ दाई। चले छे, बस तोहरा आशीर्वाद रहे हमरा माथ पर। चला, हमर आशीर्वाद तोरा हमेशा साथ रहत। जा, बस के टाइम भेल जाइ छै। जा दाई, पहुँचते मात्र फोन कऽ दिह तू हमरा। ठीक छै बाबू, अपन ख्याल रखिह, समय से खाना पीना खइह, इन्हीं की बिसर जइह तू देह गला लिह। हमर टेंशन नहीं कर, हमर टेंशन नहीं कर। हम जेना मोन हैत तेना हम रहब, खायब पियब अपन। फोन करैत रहब बाबू। हाँ दाई। चलै छियै। जा जा दाई जा, जब तक तू नहीं हब बेटी तब तक तोरे पर हमरा अंदेशा रहत लागल, मन घबराइत रहत। हे माँ भगवती, हम तोरा से इएह प्रार्थना करै छियह कि हमर बेटीके नीक जकाँ ट्रेनिंग भऽ जाय, कतहु नीक जकाँ पोस्टिंग भऽ जाय। हमर बेटी जब अपन वर्दीमे एतै, जब गाँव एतै, तब गाँव समाजके लोक सब देखते रहि जेतै। जनैते हमरा दूसै छलै ने गाँव समाजके लोक सब, कहै छलै बेटीके कथी लए पढ़बै छऽ। हमर बेटी जब एतै ने तकर बाद हम कहबै, देखी कथी लए हम पढ़बै छलियै बेटीके, इएह दिन देखै दुआरे। तब जाके लोक सबके हमरा देखके एगो सीख मिलतै, अपन अपन बेटीके पढ़ेतै लिखेतै, अपन अपन बेटीके पढ़ेतै लिखेतै। केहन मोगिया यऽ हमर, आ से नहि कहै, कहै छै गैस चूल्हा हमरा खरीद दिअ ने, गैस पर खाना बनायब। ई नहि बुझै छै महगा छै गैस भरबैमे, 1100 तऽ लागै छै भराइए, आ जारन पर नहि बनायत, एते जारन पड़ल यऽ आ से नहि अथी करै होइए। छियै? धारन जारन कतरै छियै, आओर की करै छियै? हँ, जारन कतरैत रहू। हाँ। केना ने अहाँके कहै छी जे एगो गैस चूल्हा हमरा खरीद कऽ आनि दिअ, आ बस ओहिमे जे छै कोइ झोल झकर नहि रहतै, कोइ धुआं धुकुर नहि रहतै, हाँ। आ खाना नीकसँ बनि जेतै। जा दे फुराइया ने अहाँके, गैस चूल्हा पर करतै, एते जारन पड़ल छै तऽ ओहि पर बनबै मे नहि होइए। जारन लऽ कऽ कतऽ अहाँ जारन गेल लऽ कऽ। छलियै? कतऽ गेल छलियै? दोकान गेल रहियै आ बेसन लेलियै हन। हाँ। कहलहुँ की ई बात कहै लए अयलहुँ, हाँ। चिकन फोफी के बोला के आनि दिअ ने, आ दुनू गोटा मिल कऽ अदौरी खोटि देबै। हाँ, हाँ, अहाँके फोपी आबैया अदौरी खोटै लए, तोरा एहन एहन के ने 10 गो के खटिएतै। मर, ई की बाजि रहल छै? हमरा सन सन के 10 गो के ऊ खटेतै। तऽ तब की बुझै छियै लगै अहाँ? छै कि बड़का जे छै से कोनो अथी बनि गेलै हन। ए, की ओकरा नौकरी भऽ गेलै फौजी मे। नौकरी भऽ गेलै हन? हाँ। आ ओहो फौजी मे? ई अखन ट्रेनिंग मे गेल छै। अहाँ शायद हमरा बुझाय पड़ैया लकड़ी काटैत काटैत अहाँ सपना देख रहल छियै, जकरा जे छै से चलै के ढंग नहि, आँय, जकरा कोनो चीज के औकात नहि, आ से बड़का फौजी मे नौकरी भेलै। मर्दाबा, तोहर दिमाग सठिया गेलो हन। हम झूठ बाजै छी? आ देखबै ने आँखि से कहियो, आ तब अहाँके पता चलत। भगवान, हे भगवान, कोन दुख दऽ देला तू हमरा, कोन दुख दऽ देला। आइ 4 दिनसँ बोखार लागल यऽ, कुहरै छी। बेटी रहै छल लगमे तऽ बेटी हमरा घर दऽ दै छल, बाबू की भेलऽ, बाबू की भेलऽ, हर हमेशा पूछै छल। जहियासँ बेटी हमर गेल ट्रेनिंगमे तहियासँ हमरा कष्टे कष्ट, कष्टे कष्ट लिखाय। चल, कष्टो होइया तऽ कोइ बात नहीं। ए चुनाला छलै। जे काज से जाने सफल। देखियो देखियो सब आइटम है। ओए, मालिक। हो जा। मालिक। मालिक मालिक सब एके घर में चा मारलियो ना है। ए आ मालिक, बैसू मालिक। बैसे लाइयो। हां, तू एम्हर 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 उठै कऽ आने रे। है उठे के हियाव नहि करैया। उठा के हियाव नहि करै छौ? है, की भेलो, की भेलो? आ 4 दिन से बोखार। 4 दिन से? ए सरबा, हमर पाइ दिया दुआरे है तू बहाना कऽ कऽ पड़ल छै। तू पाइ कहिया देबै? है, पाइ कहिया देबै? मालिक, मालिक, जाय एते दिन और किछु दिन रुकि जाओ, हमर बेटी एते ट्रेनिंग से तकर बाद देखबै। हमर बेटी, ए, हमर बेटी पाइ तऽ कौड़ी लऽ कऽ एतै तब अहाँके दऽ देब। ए बेटी भरोसे पाइ नहि देने छलियौ। आ बेटी भरोसे पाइ नहि देने छलियौ, पाइ देने छलियौ जे काज कऽ ले आ फेर हमर वापस कऽ दे। कते पाइ भऽ गेलौ मालूम छौ? 50,000 रुपैआ भऽ गेलौ, 50,000 रुपैआ। मालिक, दऽ देब। दऽ देब देब। मालिक, एकटा रुपैआ हम पचायब नहि, हम पचबै वाला नहि छी। अरे हम पचायब नहि। पचेलही तऽ छै तो हमर हवेली तक छोड़ि देला आनाइ। की बुझलही, की बुझलही जे मालिक छोड़ि दे, मालिक छोड़ि दे? मालिक, तबियत ठीक रहै छै तऽ हम जाइ छलहुँ अहाँके। तो पाइ देबै एखन? अखन नहि देब। नहि देबै? अखन कहाँ से दऽ सकै छी, नहि दऽ सकै नहि छी। देबै तऽ हे आइ आइ से ई घर मालिक। दुआर हमर भेलो। मालिक, मालिक, ई की कहि रहल छै मालिक? मालिक, मालिक, घर में ताला नहि मारबै। ताला नहि मारियो। देखियौ मालिक, मालिक, ई की कहि रहल छै अहाँ? गोर लगै छी मालिक। गोर अगर लगै ताला छै। मारि देबै तऽ हम कतौ जाके रहब? आ बेटी अफसर हेतौ ने, हैं, तऽ तोरा लेल हेतौ, हमरा लेल, हमरा लेल रुपैआ छै। एम्हर एम्हर। मालिक, मालिक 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 करे ई की कर रहल छी मालिक की करै छै जाबे पाइ नहि सधेबै ने 50,000 रुपया ताबे तक हमरा ओहिठाम चाकरी करिहे। जहिया 50,000 सधा देबै ने तहिया छोड़ि देबो। ए मालिक, मालिक हम तऽ अपने मरै ए, छी। कहि मरै कहि छी। जूता खोलबो आ जूता लऽ कऽ मारऽ लगबो। देखो मालिक हमरा छोड़ि दिअ। मालिक दऽ देब, दऽ मालिक देब। हमरा छोड़ि दिअ, हमर बात किछु बुझू। कथी बुझू, कथी बुझू ना? हमर बेटी गेल छै, पहिले तऽ छलै बिहार पुलिसमे, अब सेनामे ओकरा भर्ती भेलै। आयत तऽ अहाँके हम पैसा दऽ देब, एक एकटा रुपैआ सधा देब। तऽ सेनामे छौ या पुलिसमे छौ हैं तऽ अपना लेल छौ, हमरा लेल कथी रे? हमरा 50,000 रुपया चाही। हैं आइ बान्हि कऽ रखबो आ जाबे 50,000 रुपया। काका बाबू दाइ की भेल? नहि नहि किछो भेलै बुच्ची। और ये ना किया की हाल चाल? अरे काका हमर बाबू केना किया गलती लगौने छला तू? दाइ बेटी तू एला? हाँ बाबू एला। पर तोहर ई हाल? देखियो मालिक, देखियो हम कहै चलू ना आगे हमर बेटी सेना में छै, आई देखियो पूरा भर्ती के साथ एला हमर बेटी, पूरा भर्ती के साथ। अहाँके कहने चलू मालिक एक एकटा रुपैआ अहाँके सदा दे, एकोटा बचाब नहि। की कहियौ दाइ, तोरे पढ़ाई लिखाई के चलते मालिक से जे कर्जा लेने छली उ सधेलियै ने, ताहि खातिर हमरा मालिक कलमोची लगा के घीच ओ लऽ जाइ छै। तो पाई के खातिर तोरा साथे ई दशा केलका? घर में ताला सब मारि देलकै। काका अरे कनको इंसानियत नाम के चीज नहीं था तोरा और के अंदर, कनको इंसानियत नाम के नहीं। ऐ अगर जरा सा भी इंसानियत रहतन तोरा अंदर तो आई हमर बूढ़ बाबूजी के जे कि बीमार छै ओकरा एना गलोधी लगा के घीच कने लऽ जीता, घीच कने। अरे पैसा खातिर। रुको बाबू हिला आ जते पैसा ते जकर मुंह पर मारे। कते पैसा तोहर, कते पैसा हा तोहर? अरे हम तऽ ओहिना बेटी। नहीं कते पैसा हा तोहर कह ना। 50,000 है, 50,000 आँय जोर से बाजि रहल छी। बाबू लमे 60,000 रुपया हा, थोड़ा जते दे के दऽ दह। लिया मालिक लिया। अरे हमर 50,000 हैत। अरे हमर बेटी 10,000 आके मिठाई तिठाई खाई दुआर देलक। हाँ राखि कोई लिअ। 10,000 रुपया के ना मिठाई खा ले। काका हम तो सोचने छलिए जाब तो बाबूजी से मिलकर बाबूजी के साथ सबसे पहले अहाँ के घर पर जाब, अहाँ के आशीर्वाद लेब, अहाँ से जे भी पैसा हमर बाबूजी उधार लेने या महाजन लेने या सबटा पैसा लौटा कऽ अहाँ के आशीर्वाद लेब। लेकिन अफसोस वही पैसा के खातिर हमर बाबूजी के अहाँ हाथे दशा करे छलिए। अरे किनको इंसानियत नाम के चीज सही में नहीं है। यहाँ सबके समाज के लोग भका एक समाज के साथ अति दुर्व्यवहार कखनो नहीं करे के चाही, कखनो नहीं। अरे बेटी तो गलत बुझ लेलक हमरा, बुझल हम ना? गलत नहीं बुझली, माने छी हमरा पढ़ाई लिखाई में जे मुकाम पर आए छी ना हम, वही में सबसे बड़का योगदान अहाँ के यऽ, कियाकि अहाँ से पाई कौड़ी लाबि लाबि के हमर बाबूजी कर्जा महाजन आ तब हमरा पढ़े ला लिखे ला आ तब जाके आइ यहाँ एहन के लिए नहीं करे के चाहिए, एहन नहीं करे के चाहिए। देख लियो, देख लियो और बेटी के बोली बिचा मालिक आहो तो हमरा मना कर छलिए ना कि चुनालाल की बेटी के पढ़ाबै लिखाबै छै, अइ बियाह शादी कऽ देबी बेटी जाके ससुर में चुल्हिए फूकतो, सस ससुर के सेवा करतो, बेटी खाली चुल्हिए नहीं फूके है। बेटी तो अगर जे ठानि ले ना उ कह के रहै छै। आइ देखियौ सेना में हमर बेटी भर्ती भेल, सेना में भर्ती भेल। चुनालाल आइ अहाँ हमर आँखि खोलि देलहुँ, हमरा माफ कऽ दिअ बेटी, अहूँ हमरा माफ कऽ दिअ। बात की छै नहि बुझलियै, जखन आदमीके धन होइ छै ने तऽ धन भेलाके बाद आदमीके लहि कऽ चलऽके चाही, एकदमसँ व्यवहार एकदमसँ ओकरा बाजऽमे एकदमसँ मिठास हेबाक चाही, नॉर्मल भऽ जेबाक चाही। लेकिन पता नहि धन भेलाके बाद लोक किया जे छै से बौरा जाइ छै। हमरा आँखि पर जे छै ने धनके पट्टी लागल छल जे आइ अहाँ हमरा खोलि देलहुँ, हमरा माफ कऽ दिअ। चुनालाल ई हमरा तरफ से ई राखि लिअ, हमरा नहि चाहिए रुपैआ। नहीं नहीं आ घरके चाभी लिअ। घरके चाभी लिअ। लेकिन अहाँ सन बाप अगर हर समाजमे भऽ जेतै ने जे अपना बाल बच्चाके पढ़बऽके लेल चाहे जे बीत जेतै से करतै, लेकिन ओहि बाल बच्चाके इंसान बना कऽ रहतै, तऽ कोनो गाँवमे एहन नहि रहतै जे 2 गो 4 गो जे छै ने, हँ, एहन अफसर नहि बनतै जे गाम समाज आ देशके नाम रोशन करतै। जे गलती भेल दुनू आदमीसँ माफी मांगै छी, हम माफी मांगै छी। जाओ मालिक, जाओ जाओ। बाबू। बेटी, बेटी, तू सही समय पर आबि के आइ तू हमरा बचा लेला, नहीं तो ई मालिक हमरा गलबोची लगा कऽ घिसले ले लेने जाइ छै। लेकिन एहि सबके कोनो गम नहीं है, कोनो गम नहीं है। तोरा आइ वर्दी में देखै छियै, सल्यूट मारे के मन करैया। जय हिंद, जय भारत। आइ तू हमरा गर्व से सीना चौड़ा कऽ देला, सीना चौड़ा कऽ देला। जे हमर खुशी छलै ओ आइ पूरा कऽ देल। जे तोहर सपना छलिया बाबू, ओ आइ पूरा कऽ देलियै हम। हाँ बेटी, जते मेहनत तू हमरा ऊपर केला ओहि सारा मेहनत के फल छै, ई फल छै हमर लगन, हमर पढ़ाई, तोहर मेहनत, सब कुछ के फल छै ई। काका, ओ काका। के बौआ झूना लाल? हाँ, पटौन वाला पाई दऽ दीतक, 1700 रुपया छै से। हाँ रे, सबके हम आब दऽ देबो पैसा, सबके पैसा दऽ देबो। आले, ओ। कते रुपया हौ? दाई के नौकरी भऽ गेल, हाँ? हाँ हाँ झूना लाल, देखिए हमरा बेटी के नौकरी भऽ गेलै। बड़ा भौजी कहैत रहै छलैया कि दाई ये चूल्हे फूकब, चूल्हे फूकब, चूल्हे फूकब। बेटी डाटी कहूँ पढ़ि कऽ की केलकै? हाँ, कतबो पढ़ि लिख लेतै, जाकऽ सासुर में चूल्हे फूकऽ पड़तै, तऽ हम तऽ पिंजरे में बंद भऽ कऽ रहऽ पड़तै। कोनो हम गलत तऽ दाइ नहि कहै छलहुँ। ओना तो हम 3-4 दिन अहाँके अङ्गना गेलहुँ तऽ अहाँ भेटबे नहि करै छलियै, कतऽ चलि गेल रहियै ये? आ देखो ई केकर वाला पेन लेलियै? गे माय, गे माय, जा अहाँ सब दिन के ढल्ली रहिए गेलहुँ। ए अखन तो तक एकरा समझ नहीं एलै। तऽ? झूना लाल, अपना कनिया के समझा दी कनी। ए, मोगी जो नहीं तर यो नाइते थोड़े पहने छै ड्रेस, नौकरी भऽ गेलै हन। नौकरी? हाँ। कथी में भेलै हन नौकरी? सेना में, सैनिक के वर्दी छै ई। सेना में भेलै हन नौकरी? हाँ। यानी कि बेटियों के सेना में नौकरी होइ छै? हाँ भौजी, बेटियों के होइ छै। जरूरी नहीं छै कि हर बेटी बस भर जिंदगी चूल्हे फूकते, अगर पढ़ते लिखते मेहनत करते तो उ आगे भी बढ़ सकैया। अरे जाके देखियो ना कोन विभाग में बेटी नहीं छै। बेटी डॉक्टर नहीं छै कि इंजीनियर नहीं छै कि प्लेन नहीं उड़ाबै छै, की नहीं करै छै बेटी। लेकिन अहाँ सब दिन ताना बना हमरा सबके मारे देली सब दिन कि कतबो पढ़ि लिख लेब तैयो चूल्हे फूकब, सासुर में जाकर पिंजरे में बंद भऽ कऽ रहब। नहीं भौजी, एना नहि रोक करू। ओ तऽ ओनाही ननैद भौजाइमे बात सब होइ छलै, बात बात पर किछु बोलि दै छलहुँ, तऽ हमरा बातके बुरा नहि बनू। आओर जे बात हम बोललहुँ से ओहिके लेल हम क्षमा मांगै छी। जाओ कनिया जाओ, अखन हमर बेटी थाकल मारल आयल हन। ठीक छै तऽ जाओ। चलू जाइ छियै कनि दूरा पर। जाओ। देख लेलिए दर्शक बंधु अपने सब, आइ देखियौ गरीब के बेटी पढ़ि लिख के देखियौ आइ कते बड़का मुकाम पर पहुँच गेलै। आइ सैनिक में भर्ती भेलै हमर बेटी। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, अगर बाल बच्चा अहाँके पढ़ै लिखैमे ओकरा मन लागै छै तऽ ओकरा बढ़िआँ जकाँ पढ़ाइ लिखाइ कराबी आ इएह मुकाम तक पहुँचाबी जाहि मुकाम तक हमर बेटी पहुँचलै हन।